जा देखियौ। अब की हाट भेल? हाट में यादे नहीं पड़लै यऽ, कते दिन से मन लागल यऽ कि सजमन एकटा लीती। आ बथुआ साग घरे रखने छियै, ओहिमे फेट के बड़ नीक लगै छै। अहाँके पहिले कहै छै ने बाजार से ले लेतो, अब एतऽ कतऽ से लिए? अरे बा, रुकू रुकू, जोगाड़ भऽ गेल। वएह देखू ने पंडित बा के कते बड़का सजमन लटकैने आबै है। तऽ कहऽ की चाहै छियै? पंडितवा सजमन लऽ के जाइ छी तऽ ओकरा ठकि लै छै ने। पंडितवा भर गाँव के ठक ठक खाइ छै, अहाँ पंडितवा के ठगऽ चललियै। अहाँ हमरा जनते नहि छी, हमरे नाम छै घटपेलुआ हजाम। अहाँ देखू ने, अहाँ खाली हमर साथ दू, एहि पंडितवा से केना हम ठक लै छी सजमन। हम की साथ देब अहाँके? हम कहै छी जेना जेना ने ओना ओना अहाँ करब तऽ भऽ जेतै। ठीक छै। हेतै? है? हँ ये। चलू तऽ। ठीक छै, चलू। पंडीजी प्रणाम। गोर लगै छी। आ खूब आनंद रह बौआ रे, खूब आनंद रह। की रो गच पेलुआ, ए महर कतऽ से अबै छै रो? अब की कहियो पंडीजी, गेल छलियै डॉक्टर झाड़ा लाल लगमे। झाड़ा लाल लग? हाँ, ओहिए से अबै छी। ए, की भेलौ रौ? की कहू पंडीजी, अहाँके हजमा तऽ मरते मरते बचल। ए, एहन कोन बीमारी भए गेलै एकरा? देखे नहि छौ केना सुटका गेल छी। की भेलै? सुखायल जाइ छथिन दिन पर दिन। ए, सुखायल तऽ पहिनोसँ छलैए। आ ई सजमन कतऽ से लटकैने आबै छी एते बड़का? ए रौ, गेल छलहुँ हँ बाजार, बुझली ना? बाजार गेल छलहुँ हँ, देखलियै एतेटा कद्दू ने, कहलियै मोन तऽ ललचा गेल। की कहियौ, एहि कद्दू पर तऽ डाक भए गेलै, लेकिन कहलियै जे हमरो नाम जे छै पंडित घंटीलाल घंटा छै, कद्दू तऽ हमही खरीदलियै, बुझली ना? ककरो नहि हुअ देलियै, नेने जाइ छियै। आ पंडिताइनके कहबै की खूब नीक जकाँ रान्हतै आ धूसरी चाउरके भात आ एकर तरकारी जे खायमे लगै छै लपालप लपालप खेले जाउ। यो पंडीजी, अहाँके नहि बुझल यऽ? की? ई बाजार के जे कद्दू अहाँ खायब, 36 रंग के बीमारी भऽ जाइ छै। डॉक्टर झाड़ा लाल इहे बात सब पेशेंट के कहै छलै, सबटा मरीज के कहै छलै एकेटा बात कि बाजार के कद्दू नहि खायब, कियाकि एहिमे सुइया दऽ दऽ के बड़का करै छै। 4-5 दिन में एते बड़का भऽ जाइ छै, 5 किलो 7 किलो। 4-5 दिन में एतेटा भऽ जाइ छै रौ? सुइया देल रहै छै ने ओहिमे, तें। हमरा सबके मना केलकै ने। तऽ ताहिसँ कोनो खराबी छै? खराबी तऽ कते रंग के खराबी है। ई जे खाय जे सजीवन कद्दू, तऽ ओकर आंत खराब भऽ जाइ छै। एतबे ना पंडीजी, दांत सेहो खराब भऽ जाय, ओकर माथ खराब भऽ जाइ छै। अरे बाप रे बाप। ए पेट में एते बड़के रोग भऽ जाय, बवासीर निकल जाइ छै, साथे साथे भकंदर सेहो भऽ जाइ छै, लीवर खराब भऽ जाइ छै। आ तकरा बाद तऽ पंडिताइन अहिना छोड़ के भागि जायत अहाँके। हॉस्पिटल जाय पड़त। डॉक्टर एते मोट मोट सुइया देते, एते बड़का बड़का गोली देते, आ एते तकरा बाद एते बड़ के बिल अहाँके हाथ में थमा देत, पैसा लऽ लेत। आ तकरा बाद डॉक्टर आयत लास्ट में तऽ कहत कि एम सॉरी पंडित जी, अब नहीं रहा। राम नाम सत। रौ बड़ ओते तरह के बीमारी भऽ जेतै तऽ ई कद्दू खायब रौ? हे तोरी बला के, एकटा कद्दू नहि खेबै तऽ कोनो मरि जेबै रौ? नहि, साथ फेकिए दै छियै। फेकू नहि, फेकू नहि एकरा। दोसर कोइ जे देखते तऽ उठा के लऽ जेतै, खा लेतै, आ ओ 20 रंग के 36 रंग के बीमारी ओकरा भऽ जेतै। हम तऽ कहै छी पंडीजी, हमरे हमरे दऽ दिअ आ घर लऽ जाइ छी आ काटि काटि के आ गाय के खुआ देबै। हँ हँ। हे हे, आ गाय के खिएबही आ गाय के जे आँत खराब भऽ जेतै, दाँत खराब भऽ जेतै, माथ खराब भऽ जेतै। गाय के नहि कुछ होइ छै ने? गाय के नहि किछु हेतै। नहि हेतै। डॉक्टर साहब कहलथिन हँ, डॉक्टर झाड़ा लाल, जे ई आदमी के खाय से होइ छै, आदमी माल के। जाल जे खेतै तऽ किछु नहि होतै। नहि हो हेतै। लऽ ले। अरे ई दऽ दू, दऽ दू। गाइए खेतै, ले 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 ले। खोलू खोलू खोलू। बाप रे बाप, आइ तऽ हम मरैत मरैत बचि गेलहुँ रौ बौआ। पंडित हे? है ना? हे? छोड़ दू। लाजू लाजू। जाउ जाउ। लाजू, बाप रे। हम जाइ छी प्रणाम। खुआ देबै। हाँ, प्रणाम प्रणाम, खूब खुश रह। प्रणाम प्रणाम। हे कहू तऽ देखली नी? आइ हम बुझि गेलहुँ कि अहूँ के भगवान चाराना के दिमाग देने छथि। हमरे नाम छै गचपेलुआ हजाम। चलू चलू। अब खेबे बढ़िया से। लौआ हमरा बचा लेलक की रे? प्रणाम पंडित जी। आ खूब आनंद रह, खूब आनंद रह बुआ। आ की कतऽसँ अबै छें? झाड़ालाल डॉक्टर लग गेल छलहुँ पंडित जी कनी। झाड़ालाल लग? हाँ हाँ, पेट दुखाइ छला राइते से बहुत, वएह कहलियै कनी देखा लै छी। अच्छा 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 अच्छा, आ तखन तक कहने हेतौ परहेज में रहै। हाँ हाँ, परहेज केलक से नून तेल सबसे कम खाइ ला, कनी ठंडा सबके सामान जादे खाइ ला। आ कद्दू तऽ कहने हेतौ नहि खाइ ला? नहि, कद्दू तऽ कहलकै खाइ ला, ओहिसँ आओर ठंडा हेतै पेट में, तऽ कहलकै कद्दुए सब जादे खाइ ला। ठंडा चीज दुआरे कहलकै कद्दू के सब्जी बढ़िया जकाँ बना के खा सकै छी। कद्दू खाइ ला? हाँ, ओहिमे मसाला कम पड़ै छै ने पंडित। नहीं रौ, तोरा सुनऽ में कोनो धोखा भऽ गेलौ। अरे हमरा तऽ पता चलल कि ओकरा एहिठाम जे पेशेंट जाइ छै तऽ कहै छै कि बाजारसँ खरीदल कद्दू नहि खाउ, कद्दू खेलासँ 100 बीमारी होइ छै। नहि नहि, कद्दू से तऽ 100 बीमारी ठीक होइ छै से कहलकै। कहलकै रामदेव बाबा कद्दूए के सब्जी सब बनवा के पैक करवा के बेचबाबै छै, ओकर दवाइयो बनै छै कद्दू के, ताहि लऽ कऽ बढ़िआँ चीज छै कद्दू। तऽ जाइ छियै, दवाइ तवाइ देलकै हन, आब खा लेबै पंडित जी। हमरा लगैया कि ई लौआ कहीं हमर कद्दू ठकऽ दुआरे ई झूठ तऽ नहि बजलक। यदि डॉक्टर झाड़ालाल सब पेशेंटके मना करै छै कि बाजारके कीनल कद्दू नहि खाउ, तऽ अकरो ने कहने रहितै। आब बुझलियौ, ई सार लौआ जे छै ई हमर कद्दू ठगऽ दुआरे हमरासँ झूठ बजलक। अच्छा बेटा, हमरो नाम अछि पंडित घंटीलाल। सार कद्दुए खिया कऽ नहि तोहरा हम ओहि डॉक्टर लग पठेलहुँ तऽ हमरो नाम नहि। अच्छा ठीक छै, हम तऽ बदला लऽ कऽ रहबो रौ। कहू तऽ सार कद्दू ठगि लेलक। अच्छा सार लौआके छोड़बै नहि, जँ एकरासँ बदला नहि लेलहुँ तऽ हमरो नाम घंटीलाल घंटा नहि। आयो, हाँ की भेल जाय एते गरमेल छियै? गरमेल छियै? हाँ। अरे की कहू, बाजार गेल छलहुँ, एकटा कद्दू देखलियै। हाँ। एहि कद्दू के लेल तऽ बुझू डाक भऽ गेलै। ई सार लौआ जे छौ घचपेलुआ, ई हमरा से कद्दू ठगि लेलको। अहाँ की गो खाइ छियै? आँय, सौंसे दुनिया में अहाँ के प्रचार प्रसार चलै, एते नामी गामी पंडित भऽ कऽ आ ओ 1 टका के हजमा के एते अथी भेलै जहाँ से कद्दू ठकि कऽ लऽ गेल। ए हम तो ओहिना जे छै से तमसायल छी आ ओ हमरे कहि रहल छी। कहाँ के ना कहम तऽ पड़ोसी के कहै लए जेबै। आँय, पंडित जी भऽ कऽ दुनिया में सबसँ चालाक लोक कहै छै पंडित जी होइ छै, लेकिन अहाँके तऽ 2 टका के हजमा ठकि लेलक। अहाँ की रहम? ए अहाँ देखैत रहियौ ना, देखैत रहियौ। सार लौआ के हम कद्दुए खिया कऽ नहि सार हॉस्पिटल पठेलहुँ तऽ हमरो नाम पंडित घंटीलाल घंटा नहि। बुझलियै? अहाँ चिंता नहि करू, हम छोड़बै नहि ओकरा। हम तऽ देखबे करब, आ नहि अहाँ हजमा से बदला लेलियै तऽ अहाँके घंटी हम डोला देब। कहै छै घंटी डोला देब, बाप रो बाप। अच्छा ठीक छै, अहाँ देखैत रहियौ, आ ओ जे हॉस्पिटल जेतै तऽ हम अहूँके लऽ जायब। अखन हम जाइ छी।